भोला बाबा देलकै वरदानमा हो हमरा दू दू गो कनिया। भोला बाबा देलकै वरदानमा हो हमरा दू दू गो कनिया। दू दू गो कनिया, हमरा दू दू गो कनिया। से भिंडी रोपि लेब। एनी सुनू। अब हमरा बुते एको मिनट नहीं रुकत। हाँ, सुनियो। हलिया, अहाँ पर कोदारि लिया, आ हम या चललो गोरखपुर वाली लगे। ओए, ओए, आ, एनी सुनियो ना। जान छुटलै हमरा। ए केम्हर छै ए गोरखपुर वाली? गोरखपुर वाली ए। हाँ बताओ, अहाँ के कोन सब काम छै? अहाँ ते हकमा किया छियै? कतऽ से एलियै हँ? बाप रे बाप, अहाँ के शौकीन लगन छलो रा फसल हम। हमरा ओ शौकीन तऽ हमरा छल। भिनसर से खटबाबैत खटबाबैत मारि देलक। तऽ आब एतऽ खटू, ओतऽ खटलियै हँ, तऽ चलू बर्तन माजै के छै, कपड़ा धोए के छै, अंगना में झाड़ू लगे, के करतै? तऽ अहाँ ई सब कयने नहि छियै? नहि, हम किया करबै? ओतऽ से खटके आबै, एतऽ बैठा के खियान। चलू एतऽ काम करे के छै, हम उ सब नहि जानै छी, चलू। काम करे ला आबू, बाप रे बर्तन बाप। रखने छी। केना बहरबै? हाँ, से चिक्कन से बहारबै। जंगल झाड़ देखै छी कते भऽ गेलै हन, नहि बहरेलै हन। आ ठीक छै, बाहर दै कनी छी। जल्दी बहारू। की करिए, दू दू गो बियाह केलिए हन तै दिनसँ एन्ने खटा ओन्ने खटा। बाप रे बाप, हमरा तऽ खटबैत खटबैत यऽ आधा जान लऽ लै छै, से नहि जानि। आँय कह तऽ, आब हम अङ्गना बहारियै कि एकर मौगीके बर्तन मजियै? आँय देखो, आधा बर्तन लै छियै, आधा बर्तन छोड़ि दै छियै। हम मजिए दै छियै। हाँ, मजिए दियौ। अहाँ बुझै नहि छियै, अखन हम कलयुग बुझियै? चलि रहल छै। बहु के सेवा केनाइ मरद के हाँ, पहिला तऽ ओहमे कर्तव्य अहाँके छै, ठीक रहत। बुझलियै? नहि सेवा हाँ। करबै तऽ नहि गुजारा होत। अच्छा, अहाँ बैसू, हम 2 मिनट में माजि दै छी हाँ, बर्तन। हम बैसै छी, चिकन जकाँ माजू। तहिना कहै छी। जल्दी जल्दी ओइसे नहि मजियौ, करखा कते लागल छै, ओ सब छोड़ैयौ ने। अच्छा, सब छुटि जेतै। बाप रे बाप, आँय? हाँ। बड़की बड़की ले बेहाल, छोटकी किया छोटकी ओहन बहाल। करलियै, ओहन की आँय? करलियै जे अहाँ बेहाल रहै छियै? अच्छा, चिंता नहि करू, हलिया। चिंता तऽ अहाँ मजाक ले करबै बर्तन। ने। छी, हाथ धोए छी। अच्छा, चिकन जकाँ धो के आबो। चलू। खाना अहाँके बनबै के यऽ, जल्दी आबू। यौ, कतऽ हाँ। जाइ छी जूता मोजा लगा कऽ? अरे कपड़ा पहिनै छियै। आ खाना के बनेतै? अहाँ हमरा से सब काम करबाबै छी, हम जाइ छी नहि, ओकरे। चलू खाना बना दियौ तऽ कतौ जायब? कतौ जायबै यऽ? तब तऽ अहाँ से बढ़िया हमर उएह कनिया ठीक छै। उ की करैया? आँय? अहाँ से खाना नहि बनबाबैया? चलू पहिले खाना बना दियौ, हम कुछ अरे नहीं ओ जानै बात छी। खेत पथार के काम करबाबै छै अलग छै। हम खेत आँय? पथार के कहले छी, हमरा खाना बना दिअ। तऽ अहाँ हम से नहि जानै छी। अहाँ से तऽ बढ़िया हमर छोटकीए कनिया ठीक यऽ। नहि, उ सब हम नहि जानै छी। चलू पहिले हमरा खाना, भूख लागल है, माथा दर्द करे। चलू जल्दी चलू। खाना बना लेलियै? नहि, बनाबे के यऽ ने अहाँके। हमरा बनाबे के छै? हाँ, हाँ, बाप रे बनेबै। बाप। उ हम नहि जानै छी। चलू, हमरा भूख से माथा दर्द करे, जल्दी चलू। आ चलू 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 चलू। नहि, चलू अहाँ पहिले बनाइए दियौ, चलू। अहाँ से तऽ बढ़िया हमर छोटकीए कनिया ठीक हाँ, रहे। यौ, छोटकी किया खाना बनबू, चलू खाना बनलै। देखियौ, हम सब्जी बना देलहुँ हाँ, हन। चिकन जकाँ बुझलियै? बनाबू, धनिया पत्ता दियौ ने। अच्छा, हम धऽ दै छी धनिया ढंग पत्ता। से बनबू जे खाय में चिकन लागतै। चलू। खाना धनिया बन पत्ता गेल? आर हम धऽ देलहुँ हन। हाँ। सब्जी बना देलहुँ हन। हाँ। भात बना देलहुँ हन। हाँ। सब्जी भात खा लेब आ सुति रहब आराम अहाँ से। नहि खैबै? नहि, हम नहि खायब अहाँ नहि, खा लिअ ने। नहि नहि, हमरा जाय दिअ। नहि, तऽ कतऽ जेबै? हम जाइ छियै छोटकी लगन। किया? आब अहाँ ने काम करबाबै छी हमरा सब, बर्तन आर मजबाबै आ, छियै। खाना बनलै से की करबै? वएह खा लेब। नहि, हम अकेले नहि खाउ, खाउ पहिले। नहि, आब हमरा जाय दिअ, हमरा नहि। राति भऽ जेतै बहुते। नहि, राति एतै रहै के छै, सुबह में अहाँ जायब। ओ बाप, हम की करियै? बैठू। आ चलू, खाय लए निकालू, निकालू निकालू निकालू, खाय लए निकालू। ठीक छै, निकालै छी। आइ गले हन से गेले छै, अखन तक नहि अयलै हन। ओनही रहतै शायद, बुझाइ छै। बड़की से नीक हमर छोटकी हो, हमरा घर में रखतै। बड़की से नीक हमर छोटकी हो, हमरा घर में रखतै। घरवे में रखतै, हमरा घरवे में रखतै। बड़की से नीक हमर छोटकी हो, हमरा घरवे में रखतै। देखलियै, हम के देखलियै ना? अहाँ जे गेलियै से हाँ। गेले रहलियै, अहाँ एलियै। बात। बाप रे, की कहूं? हाँ। गेलियै, उ तेना करऽ लगलै जे हम तुरंत फेन कपड़ा पे पेन्हलियै आ तुरंत अहाँ लगन भागि गेलियै। झूठ नहीं ने बोलू अहाँ। अच्छा, एक बार- अहाँ कोन जुग राति गेलियै से अहाँ सटल रहियै, अहाँ कहियो ने आबऽ नहि दै छल। हम कोनो अहाँके राजनीति जानै नहि छी। एहन कोनो बात नहि छै, हम तुरंत गेलियै, तुरंत आबि गेलियै हन, देखै छियै? हाँ। आँय? अच्छा ठीक छै, एलियै ने? तुरंत सूट बूट चढ़लियै, जुत्ता पेन्हलियै, अहाँ लगन हाजिर। कनी सुनियौ ने। हाँ। तऽ केन जींस आ सूट ई सब सूट बूट आर निकालू। हाँ। आ केन निपै ला छै घर। कथी निपै ला छै? घर अंगना। तऽ ओ अहाँके ने काम छियै। हमर काम नहि छै, अहाँ करू चुपचाप। यानी ओ हम ओतऽ से बड़की लग से भागि के एलियै, अहाँ लगन घरे निपै ला? हाँ, हम कखन से इंतजार करै छलहुँ, फोन को धरबै छलहुँ तऽ फोन बिजी बतबै छल। एगो काम करू ने, आइ ई घर वाला झंझट खत्म कर, बुझलियै? काल्हि खुना देखल जेतै। ना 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 ना। एहि दुआरे अरे सुनू ने। हाँ। आइ पाबनि के दिन छियै। पाबनि काल्हि नहि छियै, काल्हि छियै। आइ संडे छियै, मंडे के पाबनि होइ अरे छै। सुनियो ने। हाँ। राति को बेरागन होइ छै। ओ आइये बेरागन छलै? हाँ, तें दुआरे। हम तऽ कहियै सोम के बेरागन होइ छै। अच्छा रुकू, हम आबै छी निपा पोती आर लो। अहाँ पहिले चलू घर, चलू, कपड़ा चेंज करू, हटो, चलू। यानी एलियै या तुरते घर जइयौ? जूता खोलू, जूता। आय कहू तऽ ई मुनासिब बात भऽ रहल छै यौ? आय? जूता खोलू ने यौ, जूता खोलू ने, जूता। अच्छा, हम तऽ जूता खोलबे टा करबै। की बुझलियै? लेकिन ई बहुत गड़बड़ बात यऽ। की गड़बड़ बात? एहि दुआरे अंगना पोती के काम महिला सबके होइ छै, मर्द के नहि होइ छै। देखियौ, अहाँ हमरा से की करारी केलिए रहे? कथी के करारी केलिए रहे? अहाँके हम सारा काम कऽ कऽ देम, सिर्फ अहाँ कुर्सी पर एगो बैठल रहू। तऽ अहाँ से हम की करबाबै छी? हमरा से की करबाबै हाँ? छियै? अहाँ कहै छियै कि हमरा निपैलक, हमरा बुते ओ निपने हेतै तऽ यौ? एगो अहाँ खाय लए बना कऽ हमरा खिबै छियै। आँय, एतबे ने? और सारा किछु तऽ हमही कऽ दै छी। हम से सब नहि सुनब, चलू कपड़ा बदलू अहाँ। अच्छा चलू, अहाँ तऽ जे कहबै से हमरा करैये पड़तै ने। खाली लिअ गमछी अभी। अच्छा लाउ लाउ। जल्दी बदलू, हम कुछ नहीं सुने वाला छी। जल्दी चेंज करू, अहाँ कपड़ा बदलू, हम आबै छी। बस हम तुरते आबि रहल छी। लाउ, की करबाक छै, साँझे साँझे हम सब कुछ कऽ देबै। लिअ। रखू रखू। लिअ, एतऽ से स्टार्ट करू। हाँ। बोरा आर हटा दै छी। हाँ, एतऽ से वहाँ तक करे के छै? हाँ, पूरा एते दूर पूरा निपे के। अच्छा ठीक छै। चलू, कुर्सी छै। घर में दऽ दै छी। बाप किया रे ने बाप। हैया छै, अहाँ की एनी मुंह ताकै छी? पकड़ू ने जल्दी। हम अहाँके सोच विचारि कऽ कऽ दै छी, बुझलियै? अहाँ जाउ। ठीक छै, हम जाइ छी। हम आइ एकरो सब काम कऽ दै छियै। ऐसे तऽ बढ़िया बड़किए ठीक रहे आँय, जे हमरा कुछो नहि करबाबै छलै रहए। आँय, बाप रे बाप, से बुझो तऽ आदमियो आर देखते तऽ की सब कहतै? आँय, जे मरद भऽ कऽ घर नीपै छै। आँय, बाप रे, ओ बाप गई मौगी, गई मौगी। ई केना नीपै छियै? तऽ केना नीपियौ? केन चिकन के नीपू ने। तऽ आब कते चिपन नीपियौ? और सुंदर के नीपू। हाँ, चिकन से नीप दै छियौ, तोरो नीप देबौ आ तोरा घरो के नीप देबौ। हाँ। हाँ। ठीक छै, आ बढ़ियां से भऽ अच्छा।